नमस्ते, हम वीरेंद्र अमन। हम सब आयल छी सत्यनारायण पाठक के ई स्मारक। एहिठाम कोनो समयमे, अर्थात जाहि समयमे हुनकर शहादत भेलै 2045 साल पौष 26 गते, एहिठाम ई सम्पूर्ण जते जमीन छै एहिके अगल बगल सबके अधिग्रहण कऽ के एकटा नया नगर बसाबऽके प्रयास रहे। तात्कालीन पंचायती शासक सब चाहैत रहथिन जे एहिठाम ओ नगर बसै और विभिन्न जगहके लोक सबके एहिठाम लायल जाय। और हुनकर एकटा स्थानीय सबके विरोध रहे जे नहीं, कोनो भी अवस्थामे नहीं होबाक चाही, ई नगर बस्ती नहीं बसक चाही। तकर स्वरूप की भेलै कि राज्य द्वारा हुनका हत्या भेलै और एहिठाम पौष 26 गते के जे घटना रहे 45 सालमे, तऽ हुनका गोली प्रहार भेलै और एहिठाम आंदोलनके एकटा रूप लेलकै। मुदा अवस्था केवल सत्यनारायण पाठक के एकटा हत्या या शहादत के बाद ई नगर नहीं बचलै, ई नहीं मात्रे नहीं छै। अवस्था ई भेलै जे एहिके नाम पर राजनीति बहुत भेलै। नेपाली कांग्रेस खास कऽ कऽ एकर जे विमलेन्द्र निधि इस स्मारक ई 2077 पुस 26 गते के स्मारक के ई अनावरण केने छथिन। मुदा हुनकर परिवार के अवस्था की छै, जाहिके लेल ओ शहादत देलखिन, ओ नगर तऽ नहि बचलै। ताहिके बाद एहिठाम विभिन्न राशि जे जमीन सब रहे ओ जमीन सब विभिन्न व्यक्ति सब लेलखिन, मुदा नगर तऽ नहि बसलै। लेकिन अवस्था ओहि परिवार के की छै, केवल एहिठाम शालिक अनावरण कयलासँ हुनका परिवारके ओहो नहि बजायल गेलै। किया हुनकर नहि बजायल गेलै? तऽ हम आइ अपने सबके हुनकर परिवार सङ्गे जे सत्यनारायण पाठकके परिवारके अवस्था की छै ओ अपने सबके देखायब। और तकर बाद हुनका सङ्गे जे एहिठामके समाजसेवी छथि अमरचंद अनिल, हुनका सङ्गे हमसब गप कऽ कऽ जे हुनकर स्मरण विभिन्न हुनका सङ्गे एकटा मित्रवत व्यवहार रहै, मित्र रहथिन हुनकर, तऽ की की रहै ई सब अपनेके आइ देखायब। हम आग्रह करै छी मंच पर आसन ग्रहण करबाक लेल। तहिना अतिथिके आसन ग्रहण करबाक लेल प्रदेश सभा के मान्य शेख रशीद अली जी के, महेंद्र कुमार सिंह जी के अतिथि के आसन ग्रहण करबाक लेल आग्रह करै छियनि। तहिना अतिथि के आसन ग्रहण करबाक लेल प्रदेश सभा सांसद मान्य शिवचंद्र चौधरी जी के मंच पर आबि कऽ आसन ग्रहण करबाक लेल। सबसे तो पहले अपने के नाम की भेलै? नाम भेलै हमर गंभीरा पाठक। जेना ई जखन घटना भेलै 32 वर्ष पहिने सत्यनारायण पाठक जी के, तऽ अपने कतऽ रहियै? हम नैहर रही। हाँ, हुनका 3 दिन कि 5 दिन घटना भेलाके बादमे हम एतऽ आयल छी। 3 दिन? हाँ, 5 दिन समथिंग राखू ने जे हम ओहिके बाद हम आयल छी। तखन सुनाइ नहि हेता ने जे एना भेलै, ई भेलै, ई कारण से? ओहिठाम हमरा क्लियर ई बात नहि कहलनि केओ जे एना भेल छै, किया तऽ हालत हमर ओहन रहै, ताहि लऽ कऽ जे आदमी लाबऽ गेलखिन जे जलेसरमे एलहुँ तऽ हमरा ई बात क्लियर भेल जे एना एनाके बात छलै, एना एना भेलै। कहै छथिन जे ओहिसँ पहिने, मतलब ओ घटना होबऽसँ पहिने किछु दिन पहिने ओ सेहो दोसर मतलब ई आंदोलन के क्रम में पकड़ायल रहथिन, तकर बाद जलेश्वर में रहथिन। ओ सब हमरा किछु पता नहीं है। हमरा विवाह भेलाके बादमे हम कहीं नहीं पकड़ायल नहीं सकरायल, हम किछु नहीं जनलियै, ने कोनो कांड हम जनलियै, ओ सब हमरा किछु पता नहीं है। हमरा पता एकेटा इएह लास्ट है जे हमरा सामनेमे वएह लास्ट भेलनि। 6 बरस की बचबी हमर रहै ताहि समयके घटना छै। ई बेटी रहै 6 बरस के, छोटकी बेटी रहै 2.5 बरस के, आ बेटा तऽ रहबे करे ओहन। ताहिके बादमे हम घटना फटना हमरा सामनेमे हम नहि देखने छियै, नहि हम कोनो हल्ला गुल्ला सुनने छियै, तऽ हम केना कहू। जेना अपनेके बचबा जे रहैत से कथी पेटमे रहैत, गर्भमे रहैत, और तकर बाद कए गो बचिया मतलब धियापुता अपनेके? 3टा। तऽ 3टामे दुनू बचबी जेठ आ बचबा छोट। तऽ ई भेल जेठ बेटी आ छोट से भेल जे बम्बे कहबे केलहुँ हँ, आ ताहिपर से तऽ ओ तऽ पेटेमे रहै। जनक एकटा बात अबै छै, अपनेके लड़काके जखन जनकपुर सिगरेट फैक्ट्रीमे नौकरी देल गेल रहै से कहि कऽ, ई सत्य छै? हाँ, ओ देल गेल रहै, देल गेल रहै। तऽ हम बेटीके 3 बरस कि 5 बरस हम ओहिमे गेल आयल छी। ताहिके बादमे अपने आयल गेल छी कि माने बचबा अपनेके? नहि नहि, हम अपने ओहि टाइमके ओ काज छै। अच्छा। जाहि टाइममे ओ घटना भेलै ताहि टाइममे ओ काज देल गेल रहै जे हिनकर गुजर बसर केना जेतै। ई करबेने रहथि माकेश्वर सिंह, तऽ ओहिके लेल ओ गेल पड़ल रहै। तऽ हम अपने गेल आयल छी, पढ़ल लिखल तऽ हम नहि छी, तऽ ओहने काज धियापुताके देखरेख करते इसकुलमे हमरा देने रहै। ओहि इसकुलमे मतलब जनकपुर सिगरेट फैक्ट्रीमे जे इसकुल छै, हाँ इसकुल छै, ओहिमे रहै। हाँ, इसकुलमे रहै। ताहिके बादमे हम ई बेटीके शादी केलहुँ तऽ हमरा जमायके केओ उल्टा सीधा सिखौलकनि, उल्टा सीधा सिखौलकनि। तऽ ओ हमरा कहलनि जे हम आब भेलहुँ घर बैसत आ हम कमायब, ई खैहत, हम भूखल रहब इहो रहत, हम खायब इहो खैहत। आ ओ किछु अथी केलखिन, ताहि लऽ कऽ हम ओ काज छोड़ि देलियै। 6 महीना लगभग हमरा छोड़ला भेलै तऽ इसकुलो टूटि गेलै, मतलब फैक्ट्रियो टूटि गेलै, सब कर्मचारी सब दिस गेलै। तऽ ओ काज तेना कऽ कऽ हम छोड़ि देने छी। अच्छा, जेना एकटा सबसँ पहिले जे ई कोनो भी घरके एकटा गार्जियन होइ छै, गार्जियनके चलि गेलाके बादमे कष्टकर अवस्था होइ छै, आओर अपने सब जेना अपने सबके यार गुजर बसर करऽके लेल कोना केलियै ओहिके बाद अहाँके? किएक तऽ जमीन कते रहै अपनेके या की रहै अवस्था? जमीन जे हमरा ऐसे आए, जमीन हमरा नहि रहै। से जमीन रहितै तऽ हम भाड़ामे रहितहुँ, हम इएह रहए तहिया तऽ किनलियै कि ओहे कीन कऽ गेल रहै? ई हुनके आगाँके छै, या केना कीनल छै कि देल छै कि की छै से वएह जनता, ई हमरा एहिके बारेमे मालूम नहि अइ। तहन घर हम अपन बनौने छी असगर हम अपने। तकर बाद जेना अपनेके जखन ई एतबे जमीन अइ तऽ खायके या गुजर बसर करैके लेल तऽ अन्य साधन चाही, केना करै छियै? तऽ गुजर बसर एहि एना कऽ केलियै जे बेटीके बियाह केलहुँ तऽ किछु जमायो हेल्प केलथि, किछु नैहरसँ सेहो हेल्प हमरा भेलै। जखने दुःख पड़लै तऽ नैहरसँ सेहो भेलै। आ भैंसुर छलखिन हँ हमरा, तऽ भैंसुरो किछु एम्हर आम्हर कऽ कऽ ओ कहुना दुःखेसँ बेड़ा पार लगलखिन। पौरका तेसर साल भैंसुर मरि गेलथि, भगवानके कृपासँ चलि रहल छै। आब तऽ बेटो भऽ गेल, पैसा कमायवला करैए। जेना अपनेके ओहि दिन स्मारकके जे अनावरण भेलै, विमल जी आयल रहथि है ना, दोसर ओ प्रसङ्गमे तऽ अयबे करब। सबसँ पहिले जेना अपनेके घटनाके बादमे आन्दोलनके एकटा उग्र रूप लेलकै, आन्दोलन अहाँके सफलताके दिस गेलै, सरकार बनलै, 2047-48 में परिवर्तन भेलै। परिवर्तन भेलाके बादमे हरेक जगह जे आन्दोलनकारी सब रहै ओकरा सम्मान भेटलै, अर्थात सम्मान, तकर बाद किछु नगद, ई सब अपने सबके भेटल कि नहि? नहि, हम किछु नहि जानै छी। ओहि घटनेके समयमे जे 1 लाख रुपया हमरा देलथि, ओहिके बाद बाँकी आइ तक हम किनको किछु नहि जानै छियनि, आ नहि हम कोनो फंक्शनमे ओहन हम गेल छी, नहि हमरा खोजने छथि। अच्छा, जेना के देलथि अपनेके ओ पाइ? पाइ जे देलथि से के देलथि पैसा? पाइ वएह एखन जे निधि जी छथि हुनकर पिताजी रहथिन, ओहि समयके बात छै। जखन शालिक अनावरण भेलै तऽ अपने सबके जेना खोजलक कि नहि खोजलक, वा जे निधि जी सब जे अयलै तऽ अपने सबसँ भेट भेलनि कि नहि, हुनका की रहै? एहि समयमे तऽ हम गेबे नहि केलियै तऽ हमरा हुनका भेँट केना हेतनि? हमरा कहऽ आयल रहथि मालिक भाइ जे अपनेके फना फना सालमे एना एना हुनका भेलै, मतलब पूरे ओहि समयके घटनाके बात हमरा कहलथि जे अहाँके हम कहऽ एलहुँ हँ जे 5 मिनटके लेल अहाँ चलू, जे हम अहाँके आँगन डरसँ, हम अहाँके डरसँ हम नहि अबै छलहुँ। किया? तब ओ 4 गोटाके अहाँके किया अहाँसँ ओ डराइ छथि? तऽ वएह बात, ओ प्रश्न हम आब दै छियनि हुनका। ओ 4 गोटाके बीच लऽ कऽ आयल रहथि, एकटा अपने रहथि, 2टा आओर कोनो नेता रहथि, आ एकटा आरो हुनका सङ्गे एकटा बचबा, आही बौआ सबके हमरा उमेरके ओ बचबा रहै। 4 गोटा रहथि आयल हमरा, ओ 3 गोटा बैसलथि, ओ रहथि मालिक भाइ ठाढ़े। हमरा कहै छथि जे अपनेके एना एना भेलै, फना फना दिन फना फना समय, सब बात कहि कऽ आ जे अपनेके हम बजाबै एलियै चलू, जे हम अपनेके डरसँ हम अहाँके आँगनमे नहि अबै छलहुँ हँ। जहन एतेक बात ओ बाजि लेलखिन तखन हुनका हम कहलियनि जे सुनै जइयौ, अहाँ सबके अपने सबके हम परिचय तऽ देबै तखने हम चिन्हब, हम चिन्है तऽ नहि छी, जे एना एना ई कहै छथिन जे हिनका हमरासँ किया डर होइ छनि, अहाँ सब पूछै जइयनि जे कारण एहिमे की छै जे हमरासँ ई डराइ छथिन, जे हमरा अङ्गनामे डरे नहि अबै छथिन। ओ सब केओ किछु नहि बजला। आ ताहिके बादमे एतबे हमरा कहै छै जे अच्छा तऽ जे भेलै भेलै, अहाँ आइ चलू। हम कहलियै आइ ब्रह्मा विष्णु औतै हुनको बात हम कटबनि, हम नहि जायब, किया तऽ हमर आत्मा नहि कबूल कऽ रहल अइ। इएह एते बात भेलै। आत्मा अपने के किया नहि कबूल केलक, की छै? दुखसँ हमर आत्मा कबूल नहि केलक, दुखसँ जे एतेक दिन बीत गेलै, जँ हम ओहि चीजमे कहियो नहि गेलियै, हमरा कहियो पुछारत नहि भेलै, तऽ आइ हमरा किया पुछारत होइ छै? ई छूटल घावके लोक मलहम लगा कऽ छोड़बै छै, आ कि छूटल घावके घाव करै छै? तऽ हमरा लिए तऽ ओ घाव भेलै ने। अहाँके लिए उत्सव छै तऽ अहाँ उत्सव साले साले मनाउ, हम दुख काटि कऽ एखन तक जेना घटना अपने के ई 32 वर्ष धरि, एक तऽ 32 वर्ष धरि एकटा ओ स्मारक समिति बनलै, हम स्मारक बनायब कहि कऽ विभिन्न काम भेलै। अखन 32 वर्षके बाद भेलै। 32 वर्षके बीचमे अपनेके कहियो खोज वा ओ सब कोनो कांग्रेसके नेता या किएक तऽ बेसी कांग्रेसे कॉपीराइट मारै छै? नहि, कहियो कोनो खोज नीति नहि, कहियो हमरा कोनो खोज नीति नहि। शुरू शुरू बेरमे जे जाहि बेरमे ई घटना भेलै ओहिके दोसर सालमे हमरा खोज नीति केने रहथि, ओहू बेरमे एना हम नकार केलियनि, हम कहलियनि जे हम नहि जायब। तहियासँ हमर खोजी नीति ई सब छोड़ि देलथि। ई लास्ट एहिमे छलैए, एहिमे अयलथि, हम ओहूमे कहलियनि नहि जायब। बात एते छै। कहियो देखऽ गेलियै कि नहि ओ स्मारक? नहि, की कहलहुँ जे हमरा ई चीजके तकलीफ अइ, हम नहि गेलियै। नहि, एना किया मतलब होइ छै? जेना परिवारके विषय छै, परिवारके एकटा तऽ अपनेके बारेमे कहै छै जे ओ अहाँके बहुत गोटे कहलखिन जे नहि ओ बाजऽके अवस्थामे नहि छथिन, अपने हमरा सङ्गे गप कऽ रहल छी। दोसर हुनका एकटा लड़का मात्र छै, आरो कोनो सन्तान नहि छै। ई सब बात सबके किया उठलै या किया उठलै से तऽ ओ सब जानथिन ने। आइ हम नया पर हुनका सब समाजके देखाबऽके लेल, कि नेताके देखाबऽके लेल, कि मंत्रीके देखाबऽके लेल दूगो बचिया हम खरीद के लेलियै, कि ककरोसँ पैंच मांगि लेलियै तात्कालिकके लेल जे अहाँ देखियौ, से तऽ बात नहि छै। तऽ से तऽ वएह सब जानथिन ने जे ई बात किया उठलै। ओहि चीजके प्रमाण हमरो चाही ने। एकटा बात आओर कहल जाय, जेना अपनेके जे लड़का बम्बई रहै छथि, ओहे जे पाइ पठबै छथि ओहीसँ गुजर बसर करै छियै या दोसर कोनो आओर नहि? सर आर कोनो किछु नहि छै, ओही पर जे भगवानके आशा आ ओहि बच्चाके कमाइ, ओही पर हम अपन अपना भेल तऽ कोनो झूठ फूस अपन केलहुँ नहि। जेना अपनेके बहुत रास भेलै ने जे आन्दोलनमे वा शहादत जे देलखिन, जिनका बल पर एते परिवर्तन सब भेलै, हुनका सबके परिवारके देखऽके लेल सरकार किछु किछु अहाँके आर्थिक समय समय पर देलकै, अपने सबके किछु नहि भेटल? किछु नहि, हम आइ तक किछु नहि जनै छियै। आब तऽ कहलखिन जे हुनका परिवारके जमीनो देल जाय, सेहो सुनने तऽ से सुन, हमहूँ सुनलियै। ओतऽ हम घर रही, अहाँ खुद ओतऽ रही, से तऽ अहूँ जनै छी ने। हँ, हमहूँ सुनले। तऽ हमरा एहि सबके तकलीफ लगैए जे एतेक हल्ला होइ छै आ हम किछु नहि पबै छी, ई चीज खाइ छै के? तऽ एहि चीजके उधार अथी होबक चाही ने, ई चीज के लेलक, के खेलक? हम तऽ नहि जनै छियै। हम तऽ एके बेर कहि देलहुँ जे आइ तक हम किछु नहि किनको जनै छियनि, सिर्फ ओ 1 लाख के रुपैआके बाहक हम आइ तक किनको नहि किछु जनै छियनि, आ नहि किनको हम मुँह। 32 वर्ष के 32 वर्षमे अपने सबके बीचमे कहियो कोनो नेता आबि कऽ ई नहि पुछलथि जे अपने केना खाइ छी, केना रहै छी? किएक तऽ सब बेर तऽ एकटा नहि, कहियो नहि, कहियो नहि। ओ नेताके नेतेके बुझलनि जे ओ शहीद भेलखिन हँ, आ शहीदे जानैत हेथिन जे ई नेता छथि, लेकिन हम नहि बुझै छियनि जे ओ शहीद छथि, आ हम नहि बुझलियनि जे कोनो नेता मंत्री छथि। ई सत्यनारायण पाठकके जे दिन अहाँके घटना भेलै या हुनका शहादत भेलै, ओ अवस्था केना भेलै, की रहै से कहल जाय? ओ अवस्था रहै अहाँके पहिलेसँ पृष्ठभूमि तैयार भेल रहै। एहिठाम की रहै, जेना हमरा सबके याद है की होइ छै कि एगो होइ छै विधिवत रूपमे, तऽ हमसब ओहिमे वार्ता उर्तामे नहि रहियै, चलते कन्फर्म नहि कहब, लेकिन 480 बीघा जमीन ई अहाँके जे महेंद्र राजमार्ग कहै है उत्तर दक्षिण ढलके से ई अपना सबके जे है बीटामे, तऽ ई महेंद्र राजमार्ग से पश्चिम के पिरारी चौक से लेके 0 माइल ई रामान चौक से पश्चिम के जते जमीन रहे ओहिमे 480 बीघा जमीन अधिग्रहण कऽ के ओहिमे रामे छाप दोलका सिंधुली 3 जिला के आदमी के बैठावे के बात रहे। अहाँके सैकड़ों फैमिली परिवार हुआ के हजारों कहू न लाके। तऽ शुरुआत हमसब जेना ओहिठाम सुनली से मकेशर बाबू एकर विरोध केलखिन कि नहि ई नहि होतै टाउन प्लानिंग, खेती योग्य जमीन है एकर में टाउन प्लानिंग नहीं होतै, अहाँके टाउन प्लानिंग जनकपुरमे नहि होइके चाही। ओकर बाद जिनकर जिनकर जमीन रहै ओकरा सबके ओ सब कन्विंस केलखिन आ जमीन जिनकर जिनकर रहै ओ सब अपनो विभिन्न पार्टीके नेता सब लगन जाके अपन आब एकरा केना विरोध कयल जाय, तऽ ई अहाँके पृष्ठभूमि तैयार होइ लगलै। लेकिन पंचायत काल रहै ओहि समयमे तनी एक अहाँके अथियो चलै, ऑटोक्रेट टाइपके आदमी सब अथी करै, तब विधिवत रूपसँ ई माने बात होइ लेकिन नहि अथी होइ। तऽ जाहि दिन ई घटना भेलै पूस 26 गते, तऽ ओहि दिन अहाँके ई नापी रहै होइवला, जमीन के नापी नापी होइवला। तऽ ओहिमे अमीन लेके माल माने जे जे नापी विभागके आदमी सबके लेके CDO, वर्तमान SP, ओकर बाद अहाँके प्रधान पंच, ई सब गाड़ीमे आ साथे साथे पुलिस सुबहमे अलै नापी करे। एहिठाम अहाँके ई अग्निकुंडके आसपास जाहिठाम अभी शालिक सत्यनारायण जीके बनल ने, तऽ ओहि एरियासँ शुरुआत करबै एहिठामसँ कहिके ओ अग्निकुंड लगन अयलै सब टीम। तऽ अग्निकुंड लगन रहलै परिक्रमा पश्चिम, परिक्रमासँ पश्चिमसँ शुरुआत करबै कहिके। तऽ हमरो सबके एक दिन पहिले मालूम रहै, तऽ हमसब रामानंद युवा क्लबके तरफसँ कहलियै सब आदमी जबै, हमरा सबके कोनो खास राजनीति हिसाबसँ नहि, सरोकारोवला नहि, ओनाही जब विरोध होइ छै तऽ ई गामके हमहूँ सब समर्थन करबै, विरोध करे पड़तै एहिमे, से ई काम ठीक नहि भऽ रहलै हन। तऽ हमर सबके ओहि समयमे हम अहाँके 150 रुपैआमे एगो रूम रहियै भाड़ा लेले ई पेट्रोल पम्पमे रामायणमे, क्लब ओहीमे चलै रहै। ई अभी जे घर अहाँ देखै छी ओहिमे 46मे हमसब ले लै छी क्लब। तऽ ओहिठाम सब आदमीके विचार रहै कि सुबहमे जमा होइके, तऽ आरो आदमी सब जमा भऽ गेलै, जेना अभी हमर वार्ड अध्यक्ष छथि रमेश ठाकुर जी, अशोक दत्त जे पत्रकारो छथि, ई सब आदमी धीरे धीरे जमा होइ रहै। सत्यनारायणो जी आ गेलखिन, ओकर बाद सब जमा होइते रहै। बादमे सत्यनारायण जीके रामजीवन जी एकटा रहथिन, स्वर्गीय भऽ गेलखिन, करेंट लागिके ओ मरि गेलखिन, नेपाली कांग्रेसके नेता रहथिन। ओ अलखिन सत्यनारायण जीके, कहलखिन चलू, गेलै नापी करे, आदमियो सब गेलै से चलू ओहिठाम चले पड़तै। तऽ ओ कहलखिन नहि, से अनिल जी अबै छथिन, तऽ भाइजी पीछूसँ अबैत रहथिन ने, सब आदमी अतै चलू ने। तऽ ओ कहलखिन नहि नहि हमसब साथे अबै। 2 बेर 3 बेर नकारलखिन, तैयो ओ हाथ पकड़िके, जेना हमर छोटका भाइ कहलक, हम अयली, हम कहलियै सत्यनारायण जी केम्हर गेलौ, भरतके पुछलियै, तऽ भरत कहलकै रामजीवन भाइ आयल रहै, से ओ जबरदस्ती हाथ पकड़िके ओ कहलखिन हन कि से नहि हम साथे जायब। तऽ कहलकै भाइजी पीछूसँ अतै, से ओ जबरदस्ती हाथ पकड़िके लऽ गेलै हन आ अपने चलि गेलै हन एन्ने मोहन भाइजीके घर की केने। कहलकै हुनका, कहलकै आगू बढ़ू हम अबै छी, आरो आदमीके हम ले ले अबै छी, से हुनका पठा देलकै हन। तऽ हम कहलियै ठीके है। तऽ हमसब पूरा जते आदमी बाकी रही तऽ हमसब ओहिठामसँ चलली। तऽ चलली तऽ अहाँके हमसब जभिए अयली हन एहिठाम ई अग्निकुंड लगुन, अभी जे दीपेंद्र ठाकुरके घर है, ठीक ओहिठाम अबैत अबैत ओन्ने की भऽ गेलै कि द्वन्द्व शुरू भऽ गेल रहै। पुलिसो नेंगरबै आदमीके, आदमियो सब ढेला उला लेके नेंगरबै। तऽ हमसब आगे सीधा नहि जाके हमसब उत्तर मुँहे रेलवे लाइनके उत्तर बगल चलि गेलियै। तऽ ओन्नेसँ आब जेना होइ धरा पकड़ी झमटा झमटी सब होइ, तऽ हमसब ओहि साइडमे रहियै। तऽ वास्तवमे अहाँके क्रूरता रहै पुलिस सबके, जे देखतियै अहाँ तऽ औरत सबके झोँटा पकड़िके घिचियबै। ओकर बाद अहाँके लाठी चार्ज भऽ गेलै, लाठी चार्ज भेलै तऽ कुछ आदमीके चोट पटक लगलै, ओकर बाद फायरिंगो भेलै, तऽ कुछ आदमीके बुझाइ गोली आरो आदमीके शायद लागल रहै। कला पुलिसके देखियै घायल आदमीके जेना बोरा नहि लोड करैए धान उनके, ओहिना टङ्गरी हाथ पकड़ै आ पिकअप पर एना कऽ फेक दै गाड़ीपर। एते गुस्सा उठै अहाँके ओहिठाम देख देखके ओ सीन सब। आ एन्ने आदमी सब कथी करतै, तऽ रेलवे लाइन परके पत्थर ईंटा माटी जेहे मिलै उहे लेके अथी होइ। ओकर बाद एक बैग पुलिस सब गाड़ीमे बैठलै आ भागे लगलै। हमसब कहलियै कथी भऽ गेलै, आ फायरिंगके आवाज अलै। ओकर बाद जनता सब नेंगराबे लगलै, तऽ आगे आगे अहाँके उहे रसियन गाड़ी रहै, ओ नगरपालिकाके गाड़ी, ओकर बाद CDO के गाड़ी, ओकर बाद SP, आ पीछेसँ पुलिसके ओ पिकअप टाइपके रहै, ओहिमे सब बेंतवला अहाँके पुलिस सब नहि रखैए एना रोकेवला, तऽ ओ एना कऽ के पुलिस सब एना पिकअपमे मूड़ी गोतले आ ऊपरसँ एना धैले, आ पीछेसँ जनता सब हमरा सबके समझे नहि एलै, हमहूँ सब ओन्नेसँ दौड़लियै। मतलब एकरा एना बुझल जाय ने जे मतलब कुल मिला के ई आंदोलन अहाँके जी मतलब कोनो पार्टी के नहि रहै कि ई एकटा रोकऽ के प्रयास मात्र प्रयास रहै, ई पार्टीके कोनो अरेंज कयल नहि रहै हमरा सबके हिसाबसँ। कला ई स्वस्फूर्त आंदोलन रहै, बुझली कि नहि। तकर बाद ओकर केना कांग्रेस जेना एखन कहि रहल छै तऽ कांग्रेस ओकरा कॉपीराइट टाइपके लऽ लेलकै जे हमरे नहि। तऽ शुरूमे अपनेके शुरूके जे कहबै तऽ ओहिमे एम आर ए भी ओहिठाम कार्यक्रम करै रहै। अहाँ पता लगायब ने एम आर ए के पुरना नेता सबसँ, अहाँके कांग्रेसो कार्यक्रम करै या एम आर ए भी करै। जे सुन्दर झा शास्त्री एक बेर संजोगसँ एक सुबहमे भेलै कांग्रेसके किस बेरियामे, एके दिन दुनूके कार्यक्रम रहै। रामवरण जी जे अभी राष्ट्रपति भेल रहत प्रथम राष्ट्रपति, ओकर बाद लीला कोइराला जी सब रहथिन, बहुते नेता सब। तऽ सुन्दर झा शास्त्रीके बानी रहै, आब अहाँ सब सुनले छी कि नहि, हमसब सुनले छी स्पष्ट बोलेके। एगो हुनकर आदत की रहै कि कहूँ कार्यक्रममे जैते रह तऽ बैनरमे गलती की है ओ पकड़ि लेथिन रह आ स्पष्ट बजथिन। तऽ ओ बहुत बोललखिन, कहलखिन तहन हियाँ अहाँ सब अबै छियै, अगरबत्ती देखबै छियै, आ हुनकर परिवार खाइ छै कि मरै छै किनको मतलब नहि है, ओ अहाँके पार्टीके केना भऽ गेला। क्रांति बहुते बात कहलखिन, सब आदमीके चेहरा देखिए गुस्सासँ। एम आर ए वलाके भी ओतने बात कहलखिन, दोसरो कार्यक्रममे संजोगसँ ओ रहथिन। देखियौ तऽ सब आदमी एहिठाम। आ सत्यनारायण जीके कहबै तऽ ओ वास्तवमे ओ आदमी क्रांतिकारी स्वभावके आदमी रहथिन, बुझलियै। ओ पार्टीमे रहथिन, शुरूमे कांग्रेसोमे रहथिन, नहि रहथिन से बात नहि है, कांग्रेसमे रहथिन, ओ जेलो गेल रहथिन। ई जे नेताजी सब छथि धनुषाके नम्बर नम्बर, हुनका सबके साथे भी जेल उलमे बैठल छथि, लेकिन कांग्रेस ओ छोड़ि देले रहथिन, बुझलियै। कांग्रेस छोड़ैके बाद कांग्रेस के छोड़ने रहथिन से कहने हेता ने अपने सबके, हमरा सब साथे बैठा रहे ने तऽ कहथिन हे हमरा कोनो नेतासँ नहि पट्टी खाइ है, सब भ्रष्ट है, फलना है, चरित्र ठीक न है, बस इतने बात, हम नहि सकै छी। आ ओ छत्तीसो आन्दोलनमे बहुत सक्रिय भूमिका निर्वाह कैले आदमी, बुझलियै। तऽ ओ अहाँके चलि गेलखिन रामराजा सिंहके अथीमे, झाझा ट्रेनिंग कैम्पमे, हुआँसँ ओ भगला। तऽ ओ कहलखिन हम तऽ चोराके भगली रातिमे, निकलऽ ही नहि दिए। तऽ हुनका ओहो खराब लगलै, कहलखिन से व्यवस्था बात बढ़िआँ नहि रहै। पता लगैली तऽ ओहिठमा ने जे खर्चा बर्चा देल जाय ओहि हिसाबसँ नहि बढ़िआँसँ मैनेज करै, नहि व्यवस्थापन करै कैम्पमे, नहि खाना पीना ओतेक बढ़िआँसँ दै आ नहि निकले दिए। तऽ रातिमे भगली आ जङ्गलमे पेड़पर चढ़िके राति भरि रहली आ काल्हि भेलै ओहिठामसँ केना केना जङ्गलसँ निकलली तब अयली कहिके। तऽ ओ दोसरे स्वभावके आदमी, फ्रैंक एकदम होइ छै ने, स्पष्ट एकदम, जे क्रांतिकारीके स्वभाव होइ छै, कहीं गेली लेकिन चित नहि बुझल। कहल जाय ने जेना एकटा तऽ ओ भेलै 32 वर्ष हुनका निधन के शहादत भेलाके बादमे 32 वर्ष भऽ गेलै। 32 वर्षके बादमे अखन आबिकऽ ई एकटा शालिक अनावरण भेलै। एहिमे 32 वर्ष तक कहलकै जे कांग्रेस कहलकै जे हम अथक प्रयास केली, एकटा शालिक बनाबऽके जे पार्टीके अथक प्रयास करऽ पड़ै छै, ई अवस्था देखा रहल। नहि नहि, ई तऽ अपने सब पत्रकार छी, बढ़िआँसँ बुझै छी, हमसब कथी बुझबै, हमसब तऽ राजनीति नहि करै छी। लेकिन एते छोट काममे अथक प्रयास करैवला पार्टी बड़का काम कहिया करतै से तऽ अपनो लोग मूल्यांकन एहिमे बोलहीके नहि चाही कि अथक प्रयास। ई तऽ कहथिन रहए कि हमरा सबके ध्यान से या दोसर कार्यकर्ताके से बहाना बनबैके चाही ने, कहला ई कोनो बड़का काम तऽ नहि है, ओहिठाम कोइ नहि विरोध है, नहि कुछो है। मानि लियौ शालिक लेके ओहिठाम बनाके कतेक पैसा लगतै, जबकि हमरा बुझाइए अहाँ सब सूचनाके अधिकार प्रयोग कऽ के नगरपालिका से 46 47 से लेके अभी तक कतेक पाइ निकालले है या के निकालले है, या जिला विकास से भी ओते निकलल, आ संसदीय कोष से के कते देले हथिन, चंदा कते उठल है, ई कृपया ओ समिति सबसे पता लगाउ। आ ओहिठाम भौतिक संरचना कते के बनल है, की बनल है, तब अपने था चलि जायत कि अथक प्रयास। भाई दुर्गानंद झा जी के तऽ अभी तक ई सब बनाइए नहि सकलखिन हँ, जे हमरा सबके जहाँ तक मालूम है, हमसब तऽ सुनले बात कहबै कि नेपालीय कांग्रेस के निर्णय के अनुसार ओ माने बम फेंकले रहथिन उमगाँवमे कि कहाँ शायद निर्णय भेल रहे। तऽ हुनकर निर्णय के अनुसार जे आदमी बम फेंकले रहथिन हुनकर तऽ शालिके नहि बनलै। रामनारायण बाबूके कहिया से 46 में ओहिठाम मिरचैया उर्चैयाके पेड़ उखाड़ि के सब आदमी अगरबत्ती देखलखिन, हमहूँ रही, हम कहलियै जल्दी से एगो शालिक बना दियौ कि खाली अगरबत्तिए देखबै, तऽ अभी तक तऽ नहि देखै छियै बनल। तऽ मानि लियौ अभी अथक प्रयास करै छथिन एकटा साधारण एकटा केकरो स्टैचू बनबैमे हुनकर, मानि लियौ हमरा सबसे तऽ लगैए कि एकटा बेटा है, जहिया नह केश हुनकर रहै तहिया ओ जन्म भेलै, गर्भवती रहथिन हुनकर श्रीमती। आ हमरा बुझाइए कि गिरिजा कोइराला जी आके हुनकर नामाकरण कैले रहै हुनकर बेटाके, क्रांति पाठक ओहि समयमे जेना हमसब सुनले रही नाम धैले रहै। ओ बेचाराके नौकरी तोकरी नहि मिललै, बम्बईमे काम करै छथि, आयल रहै। हमरा कनेक 2 बेर 1-1.5 बरिस पहिले हियेँ आयल रहे, अभिये तनी दिन पहिले फेर गेल है। बहुत दिन एने ओने हाथ गोड़ बेचारा मारलक, नहि कोनो काम भेलै। हमरा कहलकै, हम कहलियै भाइ देख हमर अपनो बेटाके नौकरी नहि लागि रहल हन, इंजीनियरिंग पढ़िके आयल है, नहि पढ़ाइमे कोइ हमरा सहयोग कलकौ हन, तऽ हम की करियौ, हमरासँ की होइवला हो से कह, हमरासँ जे होतौ सएह करबौ ने। तऽ ओकरा शायद नहि केनहो व्यवस्था भेलै तऽ ओ अपन चलि गेल। तऽ परिवार बेचारा केना रहै छै से सब आदमीके नजरमे हो। तऽ बेटी सबके शादी भऽ गेलै, कमसँ कम एगो ई खुशीके बात है कि अपन बेटी सब रहै छै अपन श्रीमान साथे। लेकिन हुनका परिवारके बारेमे भी सोचनाइ, हम तऽ कहै छी सबसे मानि लियौ पार्टी उटीके छोड़ू ने, से 480 बीघा जमीन जे भोग कऽ रहलखिन जे जे आदमी, हुनका सबके तनिको नैतिकता रहतै रह। कला जमीन तऽ सत्यनारायण जीके नहि रहै, ओ तऽ किछु अहाँके अग्रिम पेशकी देले रहथिन रसिक निवासके महंत जीके कि हमरा ओहिमे जमीन देब, जबकि ओहो जमीन हुनका नहि भेटलै, पेशकियो देल जमीन नहि भेटलै, दोसरे हाथे बेचलकै। उहे महंत जी सब बेचलक, आब ओ माने मन्दिरके आदमी बेचलक, आब के के बेचलक। लेकिन जे जमीन ओ हमरा कहले रहथिन कि मन्दिरसँ उत्तर बगल हमरा जमीन लैके है, कुछ हमरो पैसा पैंचा लेलखिन, कहलखिन हमरा एते घटैया दियौ, हम अहाँके 2-3 महीनाके बाद देब। इसकुलमे ओ नौकरी करै रहथिन। तऽ आब बादमे तऽ ओ स्वर्गीय भऽ गेलखिन। तऽ हुनकर भैया हमरा बुझाइए भैयाके मालूम रहै, कहलकै अहाँके किछु पाइ, हम हम अहाँके पाइ माँगे गेली, हमर मित्र चलि गेल, अहाँ छोड़ू ने। तऽ पेशकी देल जमीन भी दोसर हाथे बेचके बादमे शायद 6 धूर कि 8 धूर कते 6 धूर बुझाइए जमीन मन्दिरसँ दक्षिण हुनका देलकै, जे ओहिमे घर बनेलखिन। जे जमीन ओ बढ़िआँ कीमती जमीन रहै, तनी जादे दाममे बिकायवला, तऽ हुनका नहि भेटलै। तऽ ओ मानि लियौ दोसरके चलते, समुदायके चलते, जे समुदायके चलते हुनकर शहादत भेलै ओहो समुदाय नहि देखल। हाँ, ओ देखैके चाही। उहे कहै छी जिनका जमीन बचलै हन ओ करोड़ोके कट्ठा अभी बेच रहलखिन हन, तऽ हुनको सबके तऽ कमसँ कम सोचैके चाही कि हम करोड़ोके कट्ठा बेचै छी, जिनका 10 कट्ठा मानि लियौ जमीन ओहिमे बचल होतै, ओ 5 करोड़मे बेचले होथिन या 10 करोड़मे, हुनका तनिको नैतिकता रहतै रहै, 1% देथिन रहै तऽ 5 करोड़के तऽ 5 लाख होतै रहै, 0.5% तऽ 2.5 लाख तऽ होतै रहै, हुनका तऽ अपने मने दऽ आबैके चाही। लेकिन की होइ छै लोकके जब वर्तमान में सब चीज करे ला तैयार है, अगर ओहि समयमे कोइ कहतै रहै कि 500 के कट्ठा लाउ तऽ सब आदमी देते रहे। अभी चलि रहलै है बहुत जगह गुट्ठीके जमीनमे घर जे बनैले है तऽ कहै छै हम अहाँके बचा देब, ओहि नाम पर चन्दा उठा लै छै लोग, तऽ लोग दै छै 500 के 1000 के कट्ठा, तऽ ओनाही ओहू समय देते रह अगर ओ मांगते रह। एकटा बात कहल जाय ने, जे बेर बेर जे इतिहास लिखै छै वा ओकर जे पार्टीके कार्यकर्ता सब जे इतिहास लिखै छै वा नेता सब जे बजै छथिन तऽ ओ सब कहै छथिन जे कांग्रेस आंदोलन करैत रहे ओहि समयमे अहाँके CDO के ज्यादती बढ़लै, ओ जबरदस्ती जगह कब्जा करैत रहे, ओ आगा आबि कऽ ल ठीक छै अहाँ हमरा गोली मारि दिअ, तऽ ई सब भऽ रहल छै। मतलब ये की तऽ इतिहासके बंगियाबऽके प्रयास कऽ रहल छै कि ओकरा नहि हमर जेना ल ठीक छै, अगर इतिहासो बंगिया के ओहि फैमिलीके किया नहि किछु भेट रहल छै। ओ देखियौ कहली ने आंदोलनमे आब जेकर जेकर रहै ओ जमीन जेकर जेकर रहै सब रहैया लागल ओहिमे, बुझली कि नहि। आब ओहिमे कांग्रेसियो होतै, ओहिमे पंचो होतै, ओहिमे सब रङ्गके आदमी होतै ने। ओहिमे तऽ मकेशरो बाबू रहथिन, ओहि समय मकेश बाबू कांग्रेस तऽ नहि रहथिन, मकेश बाबू शुरूमे कांग्रेस रहथिन, ओहि समय तऽ हुनका पंचेके रूपमे लोक चिन्है रहै ने, लेकिन समाज सेवी हमसब चिन्है रही समाज सेवीके रूपमे कि जनकपुरके विकास पुरुष जे कहै छै ओहि हिसाब। विरोध किया रहै? जो जगह अगर ओ दऽ देल जैतै कोनो आदमीके बसायल जैतै तऽ ओहिके किया विरोध रहै? ओहिके विरोध एहि ला रहै कि हमरा संस्कृति पर असर पड़त। एक तऽ मानि लिअ अहाँके कोनोके भूमिहीन बना देबै, खेती योग्य जमीन सब रहै, बुझली कि नहि, तऽ ओहिमे अहाँके लैके मतलब है कि किसान भूमिहीन भऽ जेतै, एकटा तऽ ओहो कारण भेलै ने। भूमिहीन अहाँ केकरो बना देबै तऽ ओ बेचाराके खेती पाती अभी ने जे आदमी अहाँके देखै होबै कि बहुत अहाँके ओकर स्टैंडर्ड ऑफ लिविंग माने जीवनके रहन सहन बढ़िआँ भऽ गेलै, ओकरा खाहू पर दिक्कत होइ रहै। कल ओहि समय जमीनके कीमत नहि रहै जे ओ बेचके दोकान खोलि लेतै रहै आ ट्रैक्टर कीन लेतै रहै या गाड़ी कीनके भाड़ा लगतै रहै। ओहि समय जकरा 10 कट्ठा 5 कट्ठा जमीन रहै ओ कोदारी खुरपी लेके दिन भरि मेहनत करै तैयो ओकरा खाइ पर बढ़िआँसँ मेंटेन नहि होइ, हमसब देखले छियै। अभी तऽ जमीनके कीमत बढ़लै, 10 धूर बेच लै छै तऽ ओ पूँजीसँ दोसर व्यापार करै छै तऽ ओकर जीवन स्तर उच्च भऽ गेलै, बढ़ि गेलै। तऽ एहि चलते एक तऽ भूमिहीन भऽ जेतै, दोसर बात हियाँ संस्कृति पर कुठाराघात होतै रहै। जब ये अहाँ मिक्स करै छियै ओहो तनी मनी नहि, ओते ओते फैमिली लए के, तऽ अहाँके हियाँ तऽ लोकके ओनाही संभावना लागे लगलै, भविष्यके बारेमे चिन्ता लागे लगलै। कहि रहल छी जे लोकसब जे ओकर फैमिलीके कहियो काल के अबै छै तऽ अहाँ सब सहयोग करै छी, ठीक छै? नहि, हमसब कला झूठ कहू, हमरा सब आब कहियो काल तऽ ओ मित्र छथिन तऽ सहयोग नहि ने कहै पड़लै, ओ तऽ हमसब नहि सकै छी तऽ ओ करहीके चाही ने, तऽ मित्र कथीके। मानि लियौ कोनो जमानामे हमसब साथे बैठे रही, साथे खाइ रही, एके साथे हमरा साथे बहुते फोटो है हुनकर। ओ मड़बा जे उद्घाटन भेलै जानकी मन्दिरवला मण्डप, तऽ हमसब गेल रही तऽ ओ एकदम बहुत शुरुआतमे बहुत सुन्दर बनल रहै ने, पूरा ट्यूबलाइट लागल, तऽ हमर सबके साथे फोटो है, बहुते साथी सबमे सत्यनारायणो जी रहत, हमसब साथे साथे। तऽ ओ मानि लियौ एते नजदीकके हमर माइ हुनका बड्ड मानै, बुझलियै, आ बहुत उदार आ बहुत माने दिलके साफ आदमी। आ तनको 6-5 नहि, एक दिन चना फँकै रहथिन भोरे भोरे, माइ कहलकै चना फँक बौआ, तऽ हँ हम भोरे भोरे चना मीठा खइए ने, तऽ माइ देलकै। तखन एगो भिखमंगा चलि एलै, तऽ माइ कहिए एते भोरे भोरे चलि अयला हन संजोगसँ, आब रोटियो कुत्ता सबके खिया देली से तनी देरके बाद अइहा, है न कुछो खायवला चाउर लेबा, तऽ कही नहि खाय ला कुछो दियौ ने, भूख लागल है, कहिए एते भोरे हम कथी दियौ आब। तऽ सत्यनारायण जी कहलखिन से चना खैबा, कहलकै जी, ओ सब चना मीठा ओकरा दऽ देलखिन, बुझली कि नहि। एते ओ मूड़ी पर कुन्नी, माने हुनका कोइ लाज शरम नहि। सरसिया कुटी लगुन अहाँके शिव सौ मिल रहै, हम देखै रहियै, चलबै रहियै, अर्जुन दाइ सबके मिल रहै, तऽ बुझलियै। तऽ ओहिठाम जाथिन तऽ हुनका मङ्गनीमे जरना आ कुन्नी बोरिया लेके जाथिन, अपन भरि लेथिन, हम कहियै लऽ जाउ। आब हुनकर अइसन आदत, अब बोलैत बोलैत की है, तऽ ओहिठाम हेम बहादुर मलके लगथिन अनसंठ बोले, हम कहियो महाराज जी मिले है अर्जुन दाई के, कृष्णगिरी अर्जुनगिरी सब ओ हेमे बहादुर मलके पैनलके आदमी, अहाँ ओकरे बात कहे लगै छियै, हम अहाँके मङ्गनीमे अथी दै छी तऽ काल्हि भेलै तऽ अहाँके देबो ने, कहै नहि नहि छोड़ि दियौ, नहि देतै नहि देतै। एक दिन अहाँके रामानन्द चौकपर हुनका शतरंज खेलैके बड़ आदत, बुझलियै, तऽ हम बादमे छोड़ि देलियै, हमरा खराब लागल ई खेल, कहला की होइ हारी या जीती, आ सुतबो करी तऽ हमरा ध्यानमे रहै कि एगो चाल ई चलले रहती रहै तऽ जीत जैती, तऽ हम कहलियै नहि खेल ठीक नहि है, ई पीछा नहि छोड़ै छै, तऽ हम नहि खेलियै, हम कहलियै नहि हम छोड़ि देलियै। एक बाजी खेलू, हम कहलियै ना, हमर छोटका भाइके जबरदस्ती पकड़ि लेथिन रहए, एगो सम्पत जी रहै अपाङ्ग संघ जे अभी है रामा चौक मुँहे पर घर रहै, हे सम्पत, हे सम्पतिया चल एक बाजी खेल। कहियो काल हम कहियो स्कूलके टाइम भऽ गेल 10 बजे लगलै, बस ई लास्ट बाजी करैत करैत स्कूले छुटि जाइ। शतरंज खेलैके आदत रहै तऽ बुझाइए गोटी छोटका हेरा गेल रहै, सिपाही जकरा कहै छै। एहन रामायण चौकमे हमसब रहियै आ ओहिठाम पुलिस रहै ड्यूटीवला जे रहै छै बीटके, जानकी चौकी सब रहै, तऽ ओ दूरेसँ कहै छथिन यो यो एगो बात जनै छी? हम कहलियै की? ए तऽ अथी भेट गेलै सिपाही, राजाके गाँड़िमे घुसल रहै, बुझलियै। आ पुलिस सब पिता गेलै, कहै छै राजा को चाकमे सिपाही। तऽ हम सम्झेलियै, हम कहे तपाईँ कुरै बुझ्नु भएन, त्यो शतरञ्ज चेस हुन्छ नि त्यसको गोटीको कुरा भइरहेछ, त्यो सानो हुन्छ नि गोटी, अनि राजाको त हुन्छ ठुलो, त्यस त्यो यस्तो भन्नुपर्छ नि शतरञ्जको चेसको भन्छ राजाको चाकमा, बुझली। आ छत्तीसगढ़मे बहुत ऊ माने एग्रेसिव होके ऊ काम कैले कला। हुनका 42 सालमे बम काण्डमे नाम रहै, एयरपोर्टमे सुनले होबै कि बम फूटल रहै दिनमे, तऽ 42 सालमे अहाँके अन्नपूर्णा होटलमे एयरपोर्टमे कहाँ, तऽ एहिमे सत्यनारायण जीके नाम रहै, तऽ हिनका जाइ खोजै पुलिस स्कूलमे, तऽ ई भागि गेल रहत ससुरार। कोन स्कूलमे पढ़बथिन? मिथिला बोर्डिंग, ई अथी अहाँके अभी जे आर्या कॉलेज है, ई रामानन्द चौक से आगू जाके रोडके पूर्व साइड, तऽ ओहिठाम स्कूल रहै एगो, अनमोल देवी झाके घर है कि केकर घर है ओकर बगलमे, तऽ ओहिमे ओ पढ़ाथिन, बुझली। तऽ ई भागि गेलखिन भिट्ठा, पुलिस जे खोजै ने ससुरार, तऽ हिनकर भैया पहिले अलखिन, कहलखिन ओ एना एना देखियौ ने ई पुलिस खोजै छै, से अहाँके बड़ परिचय पात है, प्रदीप दाइ रहै DSP, तहिया जिलाके चीफ DSP होइ, तऽ तनि कहियौ ने। हम कहियौ प्रदीप दाइ है दोसरे टाइपके आदमी, प्रोफेशनल है, ओ राजा समर्थक है अभी, तऽ हम कहीं कहे जायब आ हुनका लेके जायब कहीं पकड़ि लेत, अहाँ कभी पकड़बा देलकै, हमरा डर लगैए। तऽ फेर 2 बेर कहलखिन, हम नहि गेलियै, तऽ हुनकर सार शायद आयलखिन एक दिन, तऽ हमरा कहलखिन हे आब जे होतै होतै, बहुत दिन भऽ गेल, इसकुलवला कहै छै हम दोसर मास्टर राखि लेब, एक बेर प्रयास करियौ, आब जे होतै होतै। हम कहलियै हँ तऽ से कहब, जे होतै होतै कहब। तऽ हम कहलियै चुपे चापे रातिमे कहियो आबै लए, हम कहलियै दिनमे कहीं अतै देख लेतै तऽ पकड़ि लेतै रस्तेमे। तऽ ओ रातिमे किरण डूबेपर अयलखिन, तऽ हम कहलियै देखू सत्यनारायण जी, अहाँ भेली ब्राह्मण आ प्रदीप दाइ है राणा, तऽ अहाँ एगो जनउ लिअ, एगो सुपारी लिअ, चलू भोरे। तऽ तहिया क्वार्टर रहै अहाँके आभास लाभके घरसँ तनी पहिले अहाँके रोडके पश्चिम साइडमे क्वार्टर रहै DSP के, नीचाँमे गार्ड आ खाना बनबैवला सब रहै आ ऊपरमे DSP रहै रहै। तऽ हम हुनका लेके भोरे पहुँच गेली, किरिने फूटे घड़ी। तऽ भरत गुरुंग रहै गार्ड, हम कहलियै तनी दाजू कहाँ हथिन, तऽ सुतले हथिन। हम कहलियै उठाबऽ ने, तऽ नहि नहि हम नहि उठेबै, 2 बजे रातिमे गस्ती कऽ के अयलै हन से हमरा गाड़ी देत। हम कहलियै उठाउनु न, होइन हजुर तपाईँ उठायो भने केही हुँदैन, म त स्टाफ छु, म कहाँ उठाउँछु। तऽ हम गेली आ केबारी खटखटैली। तऽ प्रदीप दाइ को, हम कहलियै दाजू हम छी अनिल। पहलवान भोरे भोरे की बात है? हम कहलियै नहि दाजू एगो बात करैके है। तऽ लुङ्गी लपटैत निकललखिन आ टॉयलेट रहै नीचाँमे, तऽ एना सत्यनारायणो जी पर एक नजर एना देखलखिन आ हमरो, अच्छा बैठ, तऽ चाय ताय पी, नाश्ता कर, हम कहि दै छी बम बहादुरके, हम अबै छी नीचाँ टॉयलेटसँ। गेलखिन अयलखिन, ओकर बाद हम कहलियै दाजू एगो बात करैके है। तऽ कह कह न की बात है? हम कहलियै दाजू हिनकर नाम है सत्यनारायण पाठक, से एगो हिनके बारेमे। तऽ ओ कहल कि सत्यनारायण पाठक, कोनो चीज याद करैके जेना दिमागपर जोर दै छै ने, सत्यनारायण पाठक एना कऽ के मूड़ी पर, तब कहै छै ए नाम सुनल बुझाइए। तऽ हम कहै हँ दाजू बम केसमे हिनकर नाम है, एयरपोर्टवला। कहै छै तऽ बम केसमे नाम है, ओ लेके आज तू हमरा क्वार्टरमे गेलियै, पुलिस खोजिए रहलै हिनका। हम कहै दाजू ई निर्दोष हथिन, ओहि चलते लेके अयली हन। केना कहै छी निर्दोष है? हम कहै जखनी बम फूटलै तखनी हमरा घरमे शतरंज खेलै रहथिन। आ सही बात है, माने कोनो झूठ नहि कहलियै, सही बात। जाहि समय बम फूटलै ओहि समय ओ शतरंज खेलै रहै हमरा घरे। तऽ कहै छै से नहि नहि ओ सब नहि होतौ, अभी तऽ नहि पकड़तै, लेकिन हिनका पुलिस खोजि रहलै, अभी तू बेकार लेके अयले हन। तू हम तऽ कहली फँसि गेली हम। हम कहली दाजू हमर बात पर अहाँके विश्वास नहि? नहि तऽ से तऽ तू हमरा सामने झूठ नहि बोलबे, हमरा विश्वास होइए। हम कहली तब दाजू अहाँके जब विश्वास होइए हम कहै छी ने, नहि तऽ हम अयती अहाँ लगुन। तऽ कहै छी हिनका बारेमे एगो बमे केस नहि, बहुत हिनकर फाइल हम पढ़ली हन, हिनका पर बहुत आरोप सब है, बहुत दिनसँ ई 10 बरिस पहिलेसँ बहुत आन्दोलन तान्दोलन कैले रहथिन। हम कहै हँ दाजू से कैले हथिन, हम झूठ कला कहू। तऽ एक काम कर तू चुप रह। आ ओ की कहलकै रहै सत्यनारायण जी, टॉयलेटसँ अयते ओ हाथमे एना कऽ इंजरीमे जनउ आ ओ छलिया सुपारी रहै एना, तऽ ओ लऽ लेले रहै। तऽ हम कहलियै देखियौ ब्राह्मण छथि, अहाँ भेली राजा राणा जी, तऽ ई बेचारा ओ जनउ आ सुपारी लऽ के अहाँके। तऽ कहै छै अच्छा तू किछु नहि बोल, हम हिनकासँ पूछै छियै। आ हुनका कहलकै से अहाँ झूठ बोलब तऽ हम पकड़ि लेब बात, तऽ अहाँके जे जे पूछै छी सच सच कहू आ झूठ नहि कहू। तऽ ओ सब कहलकै अहाँ अपने कहू की। तऽ कहलकै हजूर हम एना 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 36 सालमे एना कैली, ओ फलना इसकुलमे आग लगेली, तऽ फलना चौकी एना कैली, तऽ एना कैली, बहुते बात सब। ओकर बाद जेलो गेली, लेकिन हमरा नेता सबसँ चित्त नहि बुझल, तऽ हम छोड़िके रामराजा सिंहके अथीमे गेली, ट्रेनिंग कैम्पमे झाझा गेली, सेहो कहि देलकै। हुआँसँ भागिके अयली। आब हमरा सब दिससँ चित्त बुझि गेल, आब हम नौकरी करै छी, मास्टरी करै छी, अपन परिवार पालै छी, आब हमरा एहि सबसँ राजनीतिसँ मतलब नहि है हजूर। तब प्रदीप दाइ तनी देर चुप रहलै, ओकर बाद कहलकै जाउ अहाँके आ पुलिस नहि जाइत खोजे, बुझलियै। हमरो जानमे जान आयल। बात कहल जाय ने, जेना मतलब ई हुनकर फैमिली सबके अवस्था बहुत नाजुक से है, तऽ हुनका सबके लेल किया नहि एहन अवस्था किया लै, मतलब कमसँ कम ई अवस्था तऽ नहि आबऽके चाही। ओते बड़का आन्दोलन भेलै, ताहिके बाद फेर कहै छी जे आन्दोलन सब भेलै, तऽ किया नहि हुनका परिवार सबके ओहि हिसाबसँ देख सकबै उतने करबै ने। हमसब तऽ कहूँ ओइसन जगह नहि छी कि किनको कुछ दऽ देबै। जेना ई मधेशे आन्दोलनके शहीदके देखियौ या माओवादीएके समयके जकरा शहीद कहल जाइ छै, तऽ हियाँ तऽ ई दुर्भाग्य है शुरुएसँ, अहाँके आइसँ नहि है। हमरा तऽ बुझाइ 2007 सालसँ जे देखबै तऽ बहुत आदमी अइसन अहाँके नजर अयथिन, पता लगेबै तऽ से जिनका नामपर बहुत आदमी अहाँके बहुत चीज भोगलखिन, सत्ता भोगलखिन, सुख भोगलखिन, लेकिन हुनकर परिवार कोन स्थितिमे है तऽ ओ अहाँके होइ छै। क्रान्तिकारी अहाँके हिसाब किताब कऽ के नहि जाइ छै, बुझलियै। क्रान्तिकारी हिसाब किताब कऽ के जतै रहत तऽ भारतमे अहाँके सुभाष चन्द्र बोस बहुत पढ़ल लिखल आ बहुत धनिक घरके आदमी, ओहि समय गाड़ी नहि रहै नहि ने, आ अभीके कलेक्टरके तऽ ओते वैल्यू है। आ ओहि समयमे ओ अहाँके 2000 अथीमे 1920मे ICS परीक्षा पास कयले रहथिन, सिविल सर्विस। नौकरी तोकरी छोड़िके हुनका कोन जरूरी रहै क्रान्ति करैके। चाहे भगत सिंहके कोन जरूरी, ओहो अहाँके जमींदार फैमिलीके आदमी आ तेज विद्यार्थी, DAV कॉलेजके फर्स्ट विद्यार्थी रहै लाहौरमे। तऽ क्रांतिकारी सबके की होइ छै, ओ अहाँके समूहके लेल, समुदायके लेल, देशके लेल, समाजके लेल ओ हमेशा प्राण उत्सर्ग करै ला अगाड़ी रहै छै, बुझलियौ। ओकर कोनो अथी नहि रहै छै, अपने कनके न है। बटुकेश्वर दत्त भगत सिंह साथे अहाँके जेलमे रहै बमकाण्डमे, ओ फाँसी पड़लै ओ बेचारा। जब अहाँके ई 1947 में देश आज़ाद भेलै तऽ ओ हुनका रिलीज कयल गेलै, पटनाके रहथिन। ओ गेलखिन कलेक्टर कहै, हँ अहाँके तऽ हम बढ़िआँसँ नामो जनै छियै, चिन्हबो करै छी, लेकिन अहाँके एगो प्रमाण पत्र लाबे पड़त कि अहाँ। तऽ बाप रे, हमरा प्रमाण पत्र कथीके, तऽ अहाँ क्रांतिकारी छी भगत सिंह साथे। तऽ ई गोस्सासँ कहलखिन, वाह, माने हम क्रांतिकारी भगत सिंह साथे जेलमे गेली, बटुकेश्वर दत्त, राजगुरु, ई सब माने साथे साथे अथी। कहलकै हमरा नहि चाही अहाँके सहयोग अथी। तऽ ओ अहाँके अखबार बेचै रहथिन पटनामे। चलू सर, धन्यवाद। बुझली, बत्तख मियाँ एगो रहै जे गाँधीजीके जान बचैले रहै, ओकरा राजेंद्र बाबू पहिला राष्ट्रपति अहाँके भाषण कलखिन, मोतिहारीमे भाषण दै रहथिन, तऽ बत्तख मियाँ पर नजर पड़ि गेलै, ओकर अंग्रेज रहै, सब सम्पत्ति सीज कऽ लेलै। कला ओ जहर जे देलकै ने अंग्रेज, अपना कन गाँधीजीके बोललकै, ओहिमे जहर रहै मिला देलै। मोतिहारी जे 1917 में गाँधीजीके शुरुआत आंदोलनके हुएँसँ भेल है। तऽ बत्तख मियाँ जे खाना खाना बनबैवला उहे रहै, ओकरा बर्दाश्त नहि भेलै, काने लगलै। गाँधीजी कहलकै भाई रो क्यों रहे, कहै छै इसमें जहर है। पोल खुलि गेलै तऽ अंग्रेज ओहि चलते ओकरा नौकरियोसँ निकाललकै, ओकरा अरेस्ट कलकै, ओकर सब सम्पत्ति सीज कऽ लेलकै। तऽ ओ तऽ जनै रहथिन राजेंद्र बाबू ई सब खिस्सा, तऽ ओ हुनका नजर पड़लै तऽ ओ ला मंच पर बैठलखिन, कहलखिन अरे बत्तख भाई वहाँ है। अपन मंच पर के आदमी कहलखिन उसको बुला के लाओ बत्तख भाई को। बैठलखिन आ कहलखिन इसको। तऽ हुनका जे 25 कि 30 एकड़ जमीन राजेंद्र बाबू जे कहलखिन, तऽ राजेंद्र बाबू कहिया देहावसान भऽ गेलै, स्वर्गीय भऽ गेलखिन, अभी तक बत्तख बियाहके नहि मिललै हन, बुझलियै। तऽ ई अपने नेपालेके क्रांतिकारीके न है, सब जगहके ओ है जे समाजके लेल जे ईमानदारी से अपन जान उत्सर्ग करै छै ने, ओ अगर हिसाब किताब करतै तऽ ओ करबे नहि करौ, निस्वार्थ, बुझली कि नहि। भविष्यके बारेमे, परिवारके बारेमे नहि सोचब तभिए एहि लाइन पर चलू, आ नहि तऽ ई जे सोचब कि कुछ भेट जायत। तऽ ओ एके गो सत्यनारायण पाठक नहि हथिन, कहली नहि, दुर्गेनंद झाके मानि लियौ तमलोपा काशी देवी झाके बनलकै, ओहिसँ पहिले कथी हुनका सबके नेपाली कांग्रेसके सत्ता नहि रहै भेटल, ओ नहि कुछ बना सकै रहथिन, ओ घर कमसँ कम नहि बना सकै रहथिन, टाटीके घर रहै से आँखिके सामने तऽ नजर अबैए। कहली नहि रामनारायण बाबूके, मकेश्वर बाबू मानि लियौ ओतेक कहलखिन जनकपुरके लेल, मकेश्वर बाबूके नाम पर कए गो सड़क है, कए गो कथी है, कुछ बुझाइए अहाँके। जे वल्लभ दास हॉस्पिटलमे देखै छियै शिलालेखो है कमसँ कम, जे आदमी निस्वार्थ माने बिना पैसाके निःशुल्क सेवा कलकै, स्थापनामे अथी कलकै। आँखा अस्पतालमे जाके देखियौ, राम प्रसाद दास बेचारा जमीन देले रहतन सारे महंत, मकेश्वर बाबू, बउए लाल जी अहाँके हॉस्पिटलमे देखियौ ने, हुनके रामचंद्र बाबू सबके फैमिलीके, रामस्वरूप, रामसागर, तऽ कमसँ कम शिलालेखो लगा दियौ। जे सबसँ बड़का बात छोड़ू ने, जानकी मन्दिरमे शिलालेख है कि टीकमगढ़के महारानी नहि विश्वान कुमरी शिला अथी न्यास कलकै, या महेंद्र कुमरी आके मानि लियौ ओकरा जहिया ओ स्वर्गीय भऽ गेलखिन तऽ हुनकर जे दोसर सम्मान के परिपाटी बढ़ाबऽ पड़तै। हाँ, कमसँ कम शिलालेखो लगा दियौ कि जानकी मन्दिरमे कोइ अतै तऽ बोल अक्षरमे हुनकर मूर्ति लाके बैठा दियौ कि के बनलकै। ओहि समयमे अहाँके 18 लाखमे, 9 लखा कहियै, लेकिन वास्तवमे 18 लाख रुपया लागल रहै। आ ओ 1895सँ शुरू भेलै तऽ 1905मे स्ट्रक्चर मात्रे बनलै, फिनिशिंग करैत करैत 1911 भऽ गेल रहै, बुझली। 18 लाख रुपया खर्चा रहै। तऽ जे आदमी जमानेमे अहाँके देलक, ककरो अहाँ नाम नहि लै छियै, अहाँ अपने नाम सब पर थोपि दैयै। हमरा तऽ बुझायब तनी दिनके बाद जानकियो मन्दिर पर कोनो आदमी कहते से ई हमरे प्रयास से बनल रहै, हमर बाबा कहले रहथिन, तऽ टीकमगढ़के महारानी कुछ देलखिन आ कुछ हमरो बाबा देलखिन, हमरा तऽ से शंका लागि रहल हन। चलू सर, धन्यवाद।